उठ कऽ हम तऽ लै छी प्रभु के नाम या। बाबूजी, बाप रे। की भेलन? ई बहुत तबियत खराब है, आब नहीं जियब हम। अरे, तबियत खराब छल तऽ दवाई तऽ खा लेथिन ना। कहाँ छै दवाई? सब सदल छै। ओ, दवाई सब खत्म छै। लगैया छाती फाटल छै। बाबूजी, ई घबराथुन नहि, सब ठीक भऽ जेतै। ये भगवान, ऐसे नीक लऽ जा हमरा कष्ट से नीक। केहन बात करै छथिन ई? केहन बात करै छथि आँय? दवाई जब खत्म होबे लगल तऽ नहि हिनका कहै अबै छनि कि कनिया, दवाई हमर खत्म होबे वाला, आनि दिअ पहिले? जब हालत ज्यादा खराब भऽ जाइ छै तब जाके कहै छथिन। की करी अपने? कहाँ गेलखिन हिनकर बेटा? तो पथारिये तरफ होतै। एक मिनट, हम पानि दै छियनि के दाय। दिन पर दिन हमर ससुर के तबियत खराब भेल जाइ छै। पानि पियो, पानि पियो, पानि पियो, उठो। बाबूजी, ए भगवान, एक कनका देर आराम करथिन आ हम हिनकर बेटा के देखने आबै छियनि। कहाँ गेलखिन अपने? ठीक छनि? डीजे कनिए आराम करथुन। हे भगवान, ज्यादा तबियत खराब छै, दवाई दे हिनकर लाबऽ के छै। की करू, नहि करू? ई बथानिये तरफ होतै, जाकऽ कहै छी, हम कहै छी। गैया ओ मेरी मैया, गैया ओ मेरी मैया। बिना हरियरी के तऽ हमर गाय खेबे नहि करै छै, आ हरियरी दऽ दै छै भरि नहि, आ तकर बाद की केलक तऽ थुथना लऽ कऽ उधेस देलक, सबटा फेक देलक। देख आँय, एकरा नहि समटि समटि के हम फेर नादिमे देबै, यौ। किन्नो नहि खेतै। सुनू ना। की? हमेशा अहाँ गाये मन में लागल रहबै। घर में की होइ छै, नहि होइ छै, कनिको ध्यान नहि यऽ आँय? अरे, बाबूजी के तबियत बहुत ज्यादा खराब भऽ गेल छै। अहाँके 20 दिन कहैत रहि गेलहुँ हम, कहैत रहि गेलहुँ, कोनो नीक डॉक्टर से चेकअप करा कऽ दवाइ आनि दिअ, लेकिन नहि। जाइ छियै हम मेडिकल से दवाइ आनि कऽ दऽ दै छियै, ओहिसँ ठीक नहि होइ छै। ओहो दवाइ खतम छै। अहें कहियौ, हम कतऽ नीक डॉक्टर से इलाज बारी करैयै? केम्हर केम्हर अकेला करू? आँय, अहें कहियौ, एने माल जाल के करै छी, एने खेती पथारी करै छी, आँय, एने घर के मेंटेनेंस करै छी। अकेला किसान आदमी कते कते करतै? अहें कहियौ ने। तऽ बाबूजी के छोड़ि देबै ओहिना वएह हाल में? तड़प रहल है, खूब खोखी करै छथि। फेर आइ बाबू के बहुत तबियत खराब छै। कहै छै सीना में कनिया दर्द होइया हमरा, आ खोखिया तऽ नहि करती, साँस ने हुनका लायल होइ छनि। आँय, पाइ कौड़ी के से दिकदारी है। कहाँ से बाबू के इलाज बारी करैये? कहाँ से दवाई दिरो आनि दिए? हमरा तऽ किछु समझ में नहीं आबैया। सब दिन तऽ चलू, चलू, जाके देखियौ पहिले। चलू, देखै छी। आउ। हे भगवान, अब नहीं हम बचब। ऐसे नीक लऽ जा हमरा, एते कष्ट होइया भगवान। बाबू, की भेला तोरा? आब नहीं बचबो बौआ रो। बाबू, एहन बात नहीं बाजा, तू नहीं बाजा। देखै छी ने कते तबियत खराब छै? आँय? इएह हाल में छोड़ि देबै? नहि कुछ करबै आगे? छोड़ दे बौआ से, की करबै? पाइ कौड़ी लगबै छै, मरत ऐसे। चुप रहत बाबूजी। अरे, जेना के होतै तेना के हिनकर इलाज करबेबन। नहीं घबराथुन किनको। हे भगवान, कहाँ से इलाज करैये? कहाँ से दवाई दिलो आनिए बाबू? अरे, ये कोटा तो रुपयो नहीं है हमरा संग में। की करू? हमरा तो किछ समझ में नहीं आबैया। हम अपने ठहरलहुँ किसान। एक किसान आदमी केम्हर केम्हर करते? कोई तऽ कमनाहरो नहीं छै घर में, अकेला हम कमाइ छी। तऽ अपने ओहि पर कते की करिए? घर चलैए कि खेती बाड़ी देखिए कि बाबू के दवाई दिलो इलाज बाड़ी करैए? आय, तऽ अहीं कहियौ कि बाबू के इएह हाल में छोड़ि देबै? आँय, मुँह तकैत रहबै हाथ में हाथ धऽ कऽ? गाँवो सब में कर्जा सब लेने छी। अब तो कोई देबो नहीं करते। गांव घर में कर्जो महाजन कोई नहीं देते। अब तो हमरा किछ समझ में नहीं आबैया। बाबू के से सीरियस हालत खराब छै। यहाँ तऽ बात छै, केकरा सामने हाथ फैलाबऽ जा? केकरा अपन दुख के बात बताबऽ जाओ कि हमरा घर में एहन तरह के मजबूरी है। अगर केकरो कहबो करबै तो हंसबे करते, दुसबे करते, लेकिन कोई मदद नहीं करते। समझ में नहीं आवे है की करू नहीं करू, केना के बाबूजी के इलाज करवाओ। बाबू नहीं घबराबा, अरे नहीं है तो हम अपना शरीर के खून बेच के तोरा हम इलाज करे बा, बढ़िया डॉक्टर से खून लगा दे मरे छी त तू की जो। हमर बात सुनब। की कहै छी? कहलो कि गाँव में घर में तो कोई देत नहीं अपना सबके उधार पैसा, तो एक काम हम करू। की कहै छी? देखियो ना हमर नैहर में तो हमर भाई भौजाई नीक जकाँ रख झगड़ा के बढ़िया घर दुआर छै, बढ़िया रुपया पैसा कमाइ छै। अगर हम नैहर जाके अपन भौजी से मदद मांगिए तो आय, हमरा लगे है हमर भौजी ने जरूर मदद करत अपना सबके। लेकिन उ पैसा देथुन, उ मदद करथुन। आय। अरे बिना गेले में केना कहि सकै छी कि देलकै कि नहीं देलकै, देते कि नहीं देते। कम से कम एक बार जाकर तो देखबै, ओकरो सामने अपन बात राखि कऽ तो देखबै। आय हम चल जाओ अपन नैहर। तऽ ठीक छै, अहाँके जे इच्छा। अगर अहाँके विश्वास यऽ अपना भौजाई पर, हाँ। तऽ जाउ एक बेर नैहरो जाके देखियौ। हाँ। जाके देखियौ, अगर मदद कऽ देलखुन तऽ बहुत बढ़िया। हाँ रे, हमर अपन छै भौजाई तऽ मदद कोना नहि करते। और यह मुसीबत घड़ी में ना रिश्तेदार सब काज अबै छै, तऽ जाके एक बेर कहै छी हम भौजी के, हमरा लगे है हमर भौजी ना जरूर हमरा मदद करते। चलै छी हम, बाबूजी के ध्यान रखब, अहाँ आते रखब। ठीक छै, अहाँ जाउ आ जल्दिए चलि आयब। ठीक छै, जल्दिए चलि आयब, जाउ। आते चलै छी। बाबू, बाबू अब घबराबा नहीं तू। हे भगवान, ऐसे निकलो जा हमरा घर से नहीं, ऐसे नहीं। नहीं बाबू। की वो भया करैया? अब कोनो कष्ट नहीं हेता, अब सब कष्ट दूर भ जेता। ना देते दवाई के तो तरे खराब। हमर कनिया गेलै, उ अपन नैहर गेलै हन भौजाई से मदद मांगे के लेल। ओकर भौजाई मदद करते ना तो जरूर उहे पैसा से तोरा हम इलाज बारी करा देबा, इलाज बारी करा देबा। बहुत जल्दी तू ठीक भ जाओगा बाबू, बहुत जल्दी ठीक भ जाओगा। नहीं घबराबा, नहीं घबराबा। सोना चांदी वाला बोल रहे हैं, आपको जो 50,000 रुपया एडवांस दिए थे गला का हार बनाने के लिए और पायल बनाने के लिए, बना दिए? अच्छा अच्छा अच्छा, कुछ पैसा भेजवा देंगे, 50,000 रुपया तो दिए हुए हैं। हाँ हाँ अच्छा ठीक है, बन जाएगा तो फोन करके हमको बता दीजिएगा। अच्छा बहुत अच्छा, ठीक है ठीक है। भौजी रखिए तो 2 मिनट, बाद में बात करते हैं। भौजी फोफी जाए। गोर लागे छी। खुश रहो खुश रहो। बोले हाँ। कैसा साड़ी पहन कर आई हो बताइए था। अरे कहीं आता जाता है तो बढ़िया साड़ी पहन के जाना चाहिए कि बस मुंह उठाकर जैसा मन हुआ वैसे पहन कर चले आते हैं। अरे कम से कम अपना इज्जत नहीं है तो भाई का तो इज्जत रखना चाहिए। सो बताओ ता, तुमको पता होना चाहिए इतना बड़ा घराने का भौजाई है, भैया है, हैं? और ऐसा साड़ी पहनकर मुंह उठा के चली आती हो। भौजी देखियो बात कुछ एहन छै कि हमरा घर के स्थिति अभी ठीक नहीं छै, तो ओहिमे जे हम शौक श्रृंगार करेला हर ओनाहितो भी हमर घरवला किसानी करै छथिन, कोई मनिस्टर नहीं छथिन कि हरदम हम से सवेर के रहिए। जेहन रहन सहन हमरा घर के है बस ओहने में आबि गेली है। अरे तो किसानी करता है तो तुमको कितना दिन बोले हैं कि हमरे दुकान पर स्टाफ सब कम है, दुकान पर भेज दिया करो, वहाँ माल उल उतरता है गाड़ी पर से, वो भी उतरवा देगा तो कम से कम वो भी पैसा कमा लेगा तो ठीक है ना रहेगा। दूसरा को देते हैं हम पैसा से, अपने आदमी को हम दे देंगे। हैं? भौजी केहन बात करै छियै, हमर घरवला अहाँके दुकान पर काम करथिन, बोरा उरा उतारथिन, अरे हुनका से ई काज होबो नहीं करते, और वैसे भी अपने हो तो कोई काम कराइतै नहीं। बताओ, अरे पढ़े लिखे रहते तो तुम और भी क्या कहते, तुम्हारा घर वाला तो पढ़े लिखे भी नहीं है, उसको वो भी काम मिल जाएगा तो बहुत मिल गया। हैं? कहलो भौजी हम किछु काज से आयल छलहुँ अहाँके पासमे, कहली कि हमर ससुर जी के ना बहुत ज़्यादा तबियत खराब छै, अगर किछु पैसाके मदद कर दीती तऽ बहुत मेहरबानी होत भौजी। गाँव घरमे सबसे मांगि कऽ देखलियै कोइ नहि मदद करऽ चाहै छै, तऽ हम कहलियै हमर नैहरमे तऽ हमर भाय भौजाइ एते मातबर यऽ, ओ सब तऽ जरूर हमरा मदद करथिन, और ओहुना भी ई तऽ हमरो घर भेलै ने, हमहूँ नातिके बेटी छियै, एते हक तऽ बनै छै हमर। तऽ भौजी अगर किछु पैसा दितियै तऽ जाकऽ अपन ससुरके इलाज बारी करबैतियै। हुनकर तबियत बहुत ज्यादा खराब रहै छै, पैसा नहि भेलाके कारण सहीसँ इलाज नहि करबा पेलियै हम। अहाँ देबै पैसा तऽ जाके इलाज करबा। सही बात बोले, हम देंगे पैसा तभी इलाज होगा ससुर जी को, लेकिन हमरा भी डिमांड पूरा करना पड़ेगा। डिमांड? हाँ। कथी के अगर डिमांड? राजी हो तो बताओ। अरे केहन डिमांड भौजी, कोन डिमांड है, कहू ना। बोले आपका ससुर जी का तो तबीयत खराब है और आपको तो बहुते पैसा चाहिए, इसीलिए बोल रहे हैं ये मंगलसूत्र हमको दे दीजिए। वैसे भी सोनरा को दिए हुए हैं, अभी बनाया नहीं है, बना देगा तो हम पहन लेंगे, तब तक तुम्हारा मंगलसूत्र हम पहन लेंगे। खबरदार भौजी, ई मंगलसूत्र हमर सुहाग के निशानी है और जब तक हमर सुहाग सही सलामत रहती ई मंगलसूत्र अपना गला से कहियो नहीं उतारबे हम, कहियो नहीं। ठीक है। और वैसे भी अरे हम अहाँ के अपन छी तऽ की हमरा ओना नहि मदद कर सकै छियै? नहीं कर सकै छी मदद? बताइए, हम बेवकूफ हैं? हमरे माथा पर बेवकूफ लिखा हुआ है? हाँ? इतना पागल नहीं है हम जे सबको पैसा बांटते फिरते हैं। अरे हम भी गार्जियन के ऊपर है, मेरा गार्जियन जो बाद में पूछेगा तो हम गार्जियन को क्या जवाब देंगे? हाँ? आ ये तो हमर भाई नहीं, हमरा बारे में नहीं कह सकै छियै। अरे भाई है माने, लेकिन पहले भाई थे, कुमार थे तब, अब शादी हो गया है, अब कुछ अधिकार हमरा भी बनता है उस पर कि हम ऐसे मुंह उठा के पैसा दे देंगे, बाद में हमसे हिसाब लेगा तो हम क्या जवाब देंगे? इसीलिए अपना ससुर प्यारा है कि मंगलसूत्र प्यारा है, हमको बता दीजिए खोल के। देखियो भौजी, अरे कते उम्मीद और अरमान लऽ कऽ हम अहाँके पासमे आयल छलहुँ कि जाइ छी अपन नैहर, अपन भौजाइसँ मदद मांगब तऽ हमर भौजी हमरा जरूर मदद करत, और एहि लए अयली तऽ एहन तरहके शर्त, केहन बात अहाँ करै छी? ई तऽ अपना पंजीका नहि छै। अरे एना तऽ कोइ गैरोके साथ नहि करै छै, गैरोके साथ नहि करै ठीक छै। है, नहीं देते तऽ कोनो दिक्कत नहीं छै, हमरो बड़ काम काज यऽ, हम जाइ छी अपना काम काज करे ला। हे भगवान, अब हम की करू? केना के पैसा लिए? और पैसा तऽ हमरा खातिर बहुत जरूरी छै, कियाकि बाबूजी के तबियत जे खराब छै, अगर पैसा लऽ कऽ नहि जेबै तऽ हुनकर इलाज किया केना करेबै? और बाबूजी के ओ हालत हमरा से देखल नहि जाइए। की करू, हम दुविधा में फंसल छी। हमर सुहाग के निशानी और दोसर तरफ बाबूजी के जिंदगी, दोनों के बीच में समझ में नहीं आ रहा कि आखिर हम कौन कदम उठाओ। नहीं, अगर हमर सुहाग सही सलामत रहते तो ई मंगलसूत्र फेर बन जेते, अगर हमर ससुर जी के कुछ भ जेते तो फिर अपने आप के जिंदगी में हम कहियो माफ नहीं कर पेबे। हमर भौजी के मंगलसूत्र चाहिए ना, कोई बात नहीं, दऽ दै छी मंगलसूत्र, हारे के बदले में पैसा लऽ लै छी। जब यह हमर भौजी के मन छै तऽ दऽ दै छी। भौजी, भौजी। बताइए ना क्या कर रहे हैं, हमरा अपना बहुत काम है, हमको दिमाग मत खराब कीजिए, कह देते हैं। कहली कि ई लिअ मंगलसूत्र आ जे पैसा देब से हमरा दऽ दिअ। मंगलसूत्र हमको दे रहे हैं? हाँ, अहाँके दऽ रहल छी। मंगलसूत्र तो दे दिए, लेकिन एक बात सुन लीजिए, हम जो ब्याज पर पैसा लगाते हैं ब्याज का भी पैसा देना पड़ेगा, समझ जाइए। जिस दिन पूरा पैसा दे दीजिएगा उस दिन आपका मंगलसूत्र मिल जाएगा, ठीक है? ठीक छै। ठीक छै। लीजिए, पकड़िए पैसा, ससुर जी का इलाज करा लीजिए जाके। लेकिन एकटा बात तो समझ में आबि गया, एहि दुनिया में ना सिर्फ और सिर्फ पैसा के लोग अहमियत दै छै, इंसान के नहि। चाहे अपना रहो या पराया, सब पैसा देखै छै, रिश्तेदार नाता ना कुछ नहीं देखै छै। सब बात हमरा समझ में आबि गया, सब बात समझ में आबि गया। सबसे ज्यादा वैल्यू एहि पैसा के छै, इंसान के नहि। धन्यवाद, चलै छी हम, चलै छी, आब जाइ छी एहि पैसा के लऽ कऽ अपन ससुर जी के इलाज करेबै। हाँ, हुनका जिंदगी से बढ़ि कऽ हमरा खातिर कुछ नहीं है। जाइ छी। आयल छलक हमरा लग नेप चुरा देला, लेकिन एगो बात, मंगलसूत्र तऽ लऽ लेलियै, लेकिन बड्ड नीक लगैए हमरा पर। गेलियै। यौ देखियौ ने, पैसा लऽ कऽ चलि एलियै। लिअ पैसा और चलू, बाबूजी के इलाज करवा दै छियै, जल्दीसँ चलू। अरे की भेलै, भले एहि पैसाके बदले हमरा अपन मंगलसूत्र दे पड़लै तऽ हमरा ओहि मंगलसूत्र के कनियो गम नहीं है। औरत के सबसे बड़ा गाना ना ओकर पति होइ छै, जे कि हमरा सामने यऽ। औरत के सबसे बड़ा श्रृंगार ओकर पति होइ छै, जे हमर सामने यऽ। हमरा मंगलसूत्र के कनिको चिंता नहीं यऽ। भले हमर भौजाई हमर मंगलसूत्र लऽ कऽ पैसा देलकै, कोनो बात नहीं, लेकिन हमरा ला सबसे ज्यादा जरूरी छलै बाबूजी के इलाज करोनाइ, जे कि ओहिके खातिर हमरा पैसा चाही। और ओहिके बदले में भौजी हमरा से मंगलसूत्र मंगलकै तो हम दऽ देलियै, कहलियै राखू, हमरा एकर जरूरत नहीं यऽ। हमर घर वाला बस सही सलामत रहथिन ना तऽ एहन मंगलसूत्र कते हेतै और कते जेतै। ताहि दुआरे हम नहि सोचलियै समझलियै और मंगलसूत्र दऽ देलियै, दऽ देलियै मंगलसूत्र। ए लिया, चलो बाबूजी के इलाज करबाबै छी, चलू ना जल्दीसँ। अरे चलू ना, मुँह की ताकै छी, देर भऽ जेतै। कानै छी अहाँ? अरे काने किया छी, काने के समय नहीं छी, समय नहीं गवाओ, चलू बाबूजी के लऽ कऽ। अरे कौन बाबूजी के दवाई करे, केकरा इलाज हमारी करे? अरे बाबूजी के इलाज करे बा? बाबू अब इस दुनिया में नहीं रहा। नहीं बाबूजी, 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 अरे नहीं, ये नहीं भऽ सकैया, ये नहीं भऽ सके। देखो ना, हम पाई लऽ के लिया इनकर इलाज करेबै। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। बाबू, बाबू, ए बाबू। आज जे बाबूजी के जान गेलै हन ना, सिर्फ और सिर्फ हमर बाबूजी के कारण। जहिना जो हुनका यहाँ गेलिए और हमरा पैसा दऽ दीते तो हम सही समय पर आबि के बाबूजी के इलाज करा लेतिए। देवा के दिल कर, लेकिन बेइज्जत कऽ कऽ, समय बर्बाद कऽ कऽ, जे कि आब ओहि पैसा के कोई मतलब नहीं छै। जब इंसान के जान चलि गेलै तऽ आब ओहि पैसा लऽ कऽ हम की करबै, की करबै ओहि पैसा लऽ कऽ? सही में लोग सब कहै छै कि सबके सब साथी होइ छै, लेकिन दुख में कोई नहि होइ छै, दुख में कोई नहि होइ छै। हमर दिन जब नीक छला तर सब रिश्तेदार सब आन जान करे छला, गांव समाज के लोग सब हिलर मिलल रहे छला, और जखने दुख के घड़ी आयल तो कोई नहीं मदद केलक, जेके कारण बाबूजी के जान चल, बाबूजी के जान चल। भगवान, देख लेली दर्शक बंधु अपने सब, जब सुख के दिन रहे तो सब साथ रहे, जखने दुख के घड़ी एले तो सब साथ चोरा लेलके। हाँ, इंसान के जब दुख के घड़ी आवे नहीं जा तो वह घड़ी में सर संबंधी रिश्तेदार दियाद भरी सबके खोजे छे, और वही मुसीबत के घड़ी में अगर वो सब साथ नहीं देते तो के साथ देते, केकरा से जाकर मदद मांगते? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर कोई मुसीबत में रहे, कोई दुख में रहे तो ओकर मदद जरूर करू, जरूर करू। अगर नहीं करबै ओकरा सबके मदद वह दुख के घड़ी में, तो फिर हुनको सबके वह हाल होते जे कि हमरा घर में गेलै आ नहीं कोई मदद केलकै, वएह के कारण हमर ससुर जी के जान चल गेलै। ताहि दुआरे अपना सबके हाथ जोड़ के विनती करै छी, एहन नौबत केकरो नहीं आबऽ दे। अगर कोई भी इंसान दुख में रहे तो ओकर मदद जरूर करू, जरूर।